हाँ बजैने तऽ छलियै। कथी कहलको बातचीत केले? कथी बातचीत केलकै से उहे दुनू जानती नहीं। ए कनिया बात केलको या? हाँ। कहाँ हो से कहाँ? घर नहीं बजा। कतऽ छी एनी आउ तऽ? बचबे बचबे पूछै छी कहलिया बात केल हन बाप से? हाँ my कैलिया, पापा कहल कि जाइ छी मनाबे ला मौसा के, भेटती ना तऽ मना देते। ए से कहलका? हाँ। मनाबे के सटा में और किचकिचा नहीं जाए, मुसो के छीटा खराब। कहलिए पापा के नहीं किचकिचैती आब। नहीं किचकिचेतै? नहीं। कहि देलिया? हाँ। क्या नहीं गेलिए समधियो गेले नहीं बुझे बात, बेकार में किचकिचा नहीं दे है, ओकरा पचबे नहीं करी हमर जीजा के, नहीं पचे। मौसो तऽ तेने फुचफुचा आदमी। बेटा ई बात नहीं बजिया मौसा ल, नहीं तो कतो ससुरे के पक्ष लै है, कहे टाइमो नहीं लगती गे my, हम ई बात सब केना बाजब मौसा ल? नहीं बचिया, नहीं तो तोहर ससुर मनेतौ तू बिगाड़ दे। गे हम केला बिगाड़बै? मम्मी हम तले चाय बना के आनि दै छी। यो चाय नहीं पीबे, बहुते गर्मी है, ठंडा लगा हुआ। हाँ फ्रिज में पानी देना छ। हाँ ठंडा पानी तो है, आनि दै छी। हाँ, जा, जा, ठंडा पानी हबे करे तो नेमो है ना तो शरबत बना दियो। हाँ बना दै छी। बना दे शरबत, बड गर्मी है, बड गर्मी। पानिनो नहीं पड़ी देखै छी my. आब मान जेतौ कहूँ मौसा, तोहर ससुर मना देतौ तऽ कहिया जेबे? गे my माना तऽ दही तब तऽ जेबे तऽ करबे करबै। हाँ हाँ से बात तऽ है, पहिले मानतै तब। बड गर्मी, कनि बेनो लाबि दे ने रे। लाबि दै छियौ, कनि देखै छी बनी कि नहि। हाँ हाँ कहे कनि बेसी मीठ नहि करतौ, बेसी मीठ कर दैत रहे ओ शरबत बनबै ओ तऽ। My कतऽ गेल है? मम्मी अतिया तो कथी कहै छ? कहली के बैठू ना, अहाँ से कुछ बात करत है। कथी बात करे को आब तोरा आगे सौ दिन बेटे? देखी ना अब गाड़ी पहले तो कथी कहूँ अहाँ के आब आइ? ले ले कह कह कथी कहै छ? कहली के घूमऽ जेबे करबै। हाँ तो जेबै ना, आँय ओना कहि के हमर जमाई कहलक या बेटी कहलक या तऽ जेबै ना। तऽ घूमऽ जेबै तऽ हमरा कपड़ा कीन दियौ, हमरा नहीं है तऽ हम कथी पहिर के जेबै? कपड़ा नहीं है आ ओते साड़ी देना छलो मताई रहते से गेलो से साड़ी सब कथी भ गेलै? आ ई कोन साड़ी? बियाह में एकरा सब साड़ी पहिर लेल तऽ कोन साड़ी हेतै आब? ए नहीं हो साड़ी? नहीं हो। हैं ओते नहीं बेसी दिमाग लगा बुझले कि नहीं? एक हम घूमै ल जेबै तऽ 4 रत्ती खर्चा करै छियै, जे साड़ी हो बक्सा में से साड़ी निकाल के हम बुझै छियै कते साड़ी है, पहनना नहीं छै बक्सा में साड़ी सब तू। हाँ तऽ नहीं कीन देबै तऽ नहियो जायब तऽ जायब अहाँ सब। कथी कहली कथी कहली कथी कहली? कहीं हमरा कपड़े नहीं रहते तो हम कथी पहिर के जेबै? ओहने जेबै पुरान धुरान पहिर के। कपड़ा नहीं है बक्सा में जे है उ ट्रंक में, उ ट्रंक के बक्से पहने है साड़ी सब। आँय ओते कते कते खराब छलो तोहर नहिरा से बियाह में, आ तबे तस हम ओते देलियो। कथी होय है साड़ी? 10टा साड़ी तऽ गिन गुथ के पहने नहीं छा, आ तही में निंगैट गेल साड़ी। ये मम्मी साड़ी से तऽ बुझलिए, लेकिन पुरानका डिजाइन के नयका डिजाइन के 2-3 गो कीन देबै हम ना कनी पहिर के जेबै तऽ कनी सेल्फी उल्फी लेबै ओहि ला फोटो सोटो। ये तऽ पहिरै ला नहीं सेल्फी ले लो तोरा साड़ी कीन दियौ। ये कथी कहे फोटो घिचा लिया आ उ एडिट फिडिट कऽ ले से कऽ के पोस्ट कऽ दियौ। ओते नहीं है बुझले कि नहीं? जाते हम घूमे ले जते से बेसी खर्चा कऽ लू, धोआ नहीं है हाथ पखनी हमरा। ए तऽ अहाँ के मतलब हवा कि हमरा कपड़ा नहीं कीन देबै लबका, पुरनके पहिरा के लऽ जेबै ओतऽ? हाँ। आइ केहन छी मम्मी, हमरा में 10-5 हजार खर्चा नहीं कर सकै छियै। 10-5? आँय 10 रुपया धेबे न कर हमरा लग, कहाँ दुन 10-5 खर्चा करै छियै। ओते 10,000 राखब तऽ एगो ब्याज दऽ देब कोनो अथी कर्जा वाला के फरिया। हाँ तेना अहाँ के बेटा कमेबे नहीं करे है ओइ लए। हे कमाई है ना तो ऋण कर्जा से कनी मुक्त हुआ दे बुझले, बेसी स्टी फिस्टी नहीं कर, डेंटिंग पेंटिंग नहीं कर, बेसी छमकौआ साड़ी ले हे सब दिन तक कर्जे सधी हब, कहिया घर में कथी हमरा कीन दे छै, कहिया आनि दे छै कुछ अपना मन से, से नहीं कुछ लाग दे छै, कुछो नहीं कुछ लाग दे। मतार भेज दे हो कि बाप भेज दे हो कि भाई कि बहिन? हाँ नहीं कोई कीन दे है, आ नहीं कीन देब साड़ी हमरा ना तो हम नहीं जाब, जाऊं ही सब घूमि आऊ। ए नहीं जेबी सौतीन बेटी, जेबे तो अपने मना कहाँ दून नहीं जाए हे ही। देखै छियौ मुँह केना नहीं जाय छै। साड़ी साड़ी कथी बियाह कर जाए हे ओहिठिना बियाह कर जकरा साड़ी चाही। दिमाग चाटि के एकटा टेंशन दूर नहीं होइया, एगो धऽ दैया कपार पे। कते दिन हो चोरा हमरा गप गपा करत, कोई आइ दै छियै काका काल्हि दै छियै काका, आँय अभी तक पैसा नहीं दैया। हम नहीं होते तो ओकरा हम बेस्ती बात करबै तब हमर पैसा उठायत। कौन किया नमस्कार समझियो। प्रणाम समझी, प्रणाम। प्रणाम करै छियै। केना खिसियाल छी सब्जी? पहिले बात सुनू ना। कथी हम अहाँके बात सुनू? आँय मारब लिअ, 4 लाठी खींच लिअ पहिले, मारऽ के मन हैत। हम अहाँके केना मारब? हम नहि मारब। तऽ खिसियाल छी कैला अहाँ? तऽ हम जाइ छी अपना रास्ता ढके, तऽ अहाँ रोकै छी कैला? समझी छी तऽ दू बात बतियाउ। एहन चोर चाह समझी हमरा। ठीक है, हम चोरे छी आ चोरे नहि, हम डाकुओ छी। नहि ओ नहि, लबरो लुचा छी भेलै और कुछो कह के हमरा? तऽ हकीकत मुँह से निकलबे करते ने छी तऽ छी। हाँ तऽ छी, कनि बैठू ने 2 मिनट, तऽ एकटा बात सुनि आबऽ के अहाँ जरे। यो कोन बात एहन भऽ गेल हमरा संग? स्थिर से बैठू समझी, खिसियाउ नहि आ बात के कनि पियू हमर, पहिले सुनू आ तब पियू आ तब कोनो बात अगाड़ी। बातो के पिए आदमी? मतलब बात के पीनाइ मतलब बात के समझनाइ। हाँ तऽ तेना कऽ के बाजू ने, तऽ ई पानी है बात से हम पी लू। बूढ़ पूरा अच्छा, हम अखनी नहीं बजबै, बूढ़ भऽ गेली लेकिन बात के पीनाइ अहाँ नहि बुझै छी। अच्छा ठीके है, बात के पीनाइ नहि बुझै कान। कहलियै समझे, हाँ अपना सबके परिवार घूमै लए जाइ छलै 4-5 दिन के लागी, हाँ चाहे 2 दिन के लागी, चाहे 1 हफ्ता के लागी, 2 दिन के लागी जाय। तो वही बात में अहाँ फेरो कैला विवाद करै छियै? विवाद करबे करबै कैला? अहाँ सन चोर चहार के लऽ के जेतै तऽ हम विवाद करबे करबै। अहाँ सन सन आदमी जने जाउ हम घूमऽ। हाँ देखियौ तऽ से बात के अहाँके दिक बुझाइए ने? हाँ तऽ दिके है पूरा दिक। समझी अहाँके कते बरिस भेल ग? हमर हमर 70 टाइप के 71 में प्रवेश केने छी। 60 में तऽ लाठी पड़ि गेल अहाँ हाथ में, आ 70 में छी, मतलब खतरा में छी। कखनी भगवान ओतऽ से टिकट काटि देत, वीसा लागि जायत, से कोई गारंटी नहीं है। ताहि दुआरे समझी द्वेष के भुलाओ। हंसी मजाक में अनेक रंग के बात कहि देली, हमर बात पहिले गौर से सुनू। ओहि लग कैला हम कहै छी दुनू समझी जेबै तऽ मन लगतै आ कैला मजा लगतै, सेहो बात सुनि लिअ। कोन बात कैला मजा लगतै? लेकिन हम जायब तबे ओ व्यवस्था होत अहाँके, नहि तऽ अहाँ असगर जायब तऽ ओने टिटही जी का तकैत रहब आ कुछ नहि होत। ओहे जेबै तऽ ई चीजके व्यवस्था होतै, एहन कोन व्यवस्था है यौ? ओहि लऽ के अहाँके पता है कि हंडी मटन मासु कतऽ मिले है? हंडी मटन? हाँ। मटन कथी के कहैया? वएह बात नहीं है था अहाँके, वो मटकूरी में, हाँ मटकूरी में मांस खसी के भुजा के रखा है। तऽ तेना कऽ के कहियौ ने, खसी के मांस। हाँ वो खसी के मांस वही मटकूरी में होय है। वो होटल पता है अहाँके? तऽ नहीं मालूम। आ वह बात न है, और कोनो बात, आरो बात है एकटा। कोन बात है कहू ना? लोकल कोदो के, हाँ प्योर प्योर कथी कहै, सोमरस। सोमरस कहियो ना दारू तऽ अपना और के भाषा में कहै छी समझी, तऽ दारू तऽ अखनी लोकल भाषा में सोमरस, ओकरा सोमरस कहबै जे देवी देवता सब इंद्रासन पर बैठ कऽ इंद्र महाराज पिए छल, तेहन क्वालिटी के। हाँ, तेहन रहै? हाँ ओहन क्वालिटी के, ताहि दुआरे हम ओकरा सोमरस कहलियै। आयो समझिए, हाँ साचो केहन दारू मिलैया? मिले है तब ने, ओ हमरे पता है। अहाँ हमरे जे छाँटि देबै तब ठीके है। अहाँके सएह विचार है कि समझी चोर है डकैत है, तऽ ठीके है, हम नहि जेबै, अहीं सबके खुशी, हम नहिए जेबै, नहि कोनो बात समझे। हाँ आ फेर ई चीजके व्यवस्था नहि होत तऽ बुझि जियौ यहाँ जे बड़का विवाद जंग छिड़ जेतै, जंग। यौ अहाँके हम अपने हाथसँ, मतलब कि हम ही कीन कऽ लाबि कऽ देब अहाँके जहर, अहाँ हमरा जहर खिया देब, और कोनो बात? अच्छा ठीक है, अहाँ कहै नहि विश्वास है तऽ हम ही नहि जेबै, अहीं सब चलि जाउ घुमै लए, हम नहि जेबै। बैठू ना, आँय चलू दुनू समझी चलू। हाँ लेकिन एहि चीजके व्यवस्था नहि होतै तऽ देखिए नहीं विश्वास है अहाँके? विश्वास है, विश्वास भेल? हाँ भऽ गेलै विश्वास। घरे जाकऽ अपने से कहि देबै, हाँ से बोलू हम जेबै कहि कऽ। हाँ कहि देबै, कहि देबै, हाँ कहि देबै। हाँ तऽ जाउ कहि दियौ। हाँ तऽ इएह बात, धिया पुता के मन नहि होय तोरा के। हाँ कहिया वएह बात कहलियै, टिकट वाला बात कहबे केलियै। आ कनि समझिनियो के पिया देबै। आँय कनि समझिनियो के की बात है? या तऽ दू दू गो समझिनी रहत, अहूँ के समझिनी हमर सारी भेल, अहाँके कनिया के सेहो हम पिया देबै कनि। बुझै छी, बुझै छी, हाँ पिया देबै, पिया देबै। हाँ तऽ इएह बात। हाँ। अच्छा। ठीक है। तऽ हम जाइ छी, हम हाँ, कहि देबै। होतै। कहि देबै दुनू समझी ओके। हाँ, आब कोनो नखरबाजी नहि करबै लेकिन। आब नहि करबै। हाँ। हाँ तऽ तऽ ई इएह बात दिमाग में राखब, हम ही जायब तब होत। हाँ तऽ अहाँ दिमागमे राखने रहू, ई चीज नहि भेल तऽ लोहा लड़ाइ उठतै, सेहो बात। ठीक है, ओ मिलबे करतै। ए चलू, जाइ छी तऽ। होतै, जाउ। तोरा हम सोम रस पिएबौ, तोरा चल ओहि लए तेहन रस पिया देबो कि 6 महीना तक ओहने भंगिया हो। कथी करतै जीजा, नहि करतै से नहि जानि। आब मनेतै, कोनो मानतै तऽ जैतै नहि। बेटा। आँय? कथी कहै छै ने, सुन। कथी? कहलियौ या घुमै लए तऽ जेबै बड्ड नीक, लेकिन कते दिनके लागि जेबै? जय माय, जाय लए तऽ जैबै, लेकिन 5-6 दिन के लागी जैबै। ये 5-6 दिनके लागि एहि खातिर पूछि गेलियौ यऽ। आ 5-6 दिनके लागि जेबै तऽ ओहि हिसाबसँ व्यवस्थो करऽ पड़तै, कपड़ो लत्ता लिअ पड़तै ने। तऽ कपड़ा लत्ता नहि लिअ पड़तै? अते दिन रहबै तऽ कते एक सब दिन एके रंग के कपड़ा पहिनबी? ओ बात है, घुमै लए जाइ छियै ताहिमे ठीक है। कनियोके कहि देबै, मौसोके कपड़ा लत्ता धरऽ पड़तौ तब ने होतै। आगे माय, आ कई दिन के लागी जाइ छी से तऽ पूछ लेले, लेकिन मौसा मान लो? रे बेटा, कहाँ मानले? कहाँ एखनी तक कोनो अता पता चललै यऽ से जैतै कि नहि जेतै जीजा। क्यों नहीं कतो मान रहा है? तोही तोही नहि मानना छ। जेबै कहि के घुमै लए कि नहि, से बात कहाँ कहल यऽ? बेसी नहीं सोच, हम जेबै घूमे ला, बुझलह कि ने? मान गेलो मौसा? मान गेलो से बात नहीं, आब जेबै तऽ जेबै घूमे ला, एकेटा बात बुझि जाइ। हमर ससुरो जेतै तैयो तू जेबहो नहि? हाँ, तोहर ससुर जेतौ तैयो जेबो। ये तऽ बढ़िया वाला बात की। ठीक है के ओना केना मानि गेल हँ जीजा? बात नहि बुझ सकलियै यऽ। केनाहितो मारलियै तऽ मारलियै ने, आब सब बात तोरे कहि दिअ। माय, आ केहनो मान गेली मौसा तऽ मान तऽ गेली नहि, उ बात छोड़ ना आब। ठीक है, ठीक है, हम छोड़ नहीं छियै। हाँ जीजा, मानि गेला तऽ कपड़ा लत्ता जाय जायमे तोर 4-5 सेट बेसी के धऽ लेबै नहि गेलै कि 5 दिन के लागि जाइ। नहि नहि, दूगो कुर्ता मात्र हमर धरिह, बेसी नहि धरिह। अच्छा आउ जीजा, बाहर जेबह तऽ ओते मोइल उइल भऽ जेतै, कतऽ हम खींचै लए जेबै? गे माय। दूगो रहतै तऽ भऽ जेतै ने, एगो फेर बदल कऽ के पेनबै, नहि तऽ हमर पूरा कपड़ा नाश करू ओतने दूर जेबै तेहमे। हाँ, होतै, दुइए गो राखि। गे माय। हाँ। मौसा जेतै घुमना तऽ मौसा के ओहे जींस पैंट कीन देबै। देखो देखो, तोर बेटा फेर मुँह हमरा से मजाक करे, मुँह में लाके हम सोसरी के उड़ा देबो, से बात बुझ जा। आ कनिया मजाक करे तऽ कथी भऽ गेल? हमरा से मजाक कर, हम क्यों से मजाक करबे? जो घुमत। तोर मतार कर तू मजाक कितो करबे? हाँ? के बात कही कि छोरो के दिमाग में ढुकल जींस के पिन्हलकै या? ले, तू सब बात कर। नहीं पिन्ही हाँ, जींस नहीं पिन्ही हाँ। तो यार धोती आ कुर्ता धलियो, बुझलो कि ने? हो जीजा, ओना हमर बेटा ठीके बात कहलकै यऽ। जींस पैंट जे पहिरबह तऽ छौरे लग। ए चौड़ा लगबै कहानी, तू हमरा मजाक कर, तो सूट सलवार पहन लिह, बुझलो कि ने? एना कर ना, तू जींस पैंट पहिर ले, हम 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 सूट सलवार पहिर ले आ तब फोटो घिचा लेब आ तब ओ प्रोफाइल में लगा के आ गीत गाबे, रउआ संगे फोटो लगाइयो प्रोफाइल में, लगाइयो प्रोफाइल में आ नाच हो जीजा ए, ए। खेसारी ये ए, स्टाइल बा- में। तो केहन केहन बात, हम नहीं गीत तीत पर हम नाचबा उचबा, बुझलो कि ने? आ नहि फोटो घिचेबा। फोटो नहीं घिचब तऽ हम नहीं जेबै। घिचबा फोटो? तो खाली हमरा मजबूर करैत रह। अच्छा ठीक है, घिचेबा, लेकिन जींस पैंट नहीं पहनबा हम। कतऽ बौआइत रहै छियै? ओन्डे गेल छलै कामे से, नहि कहने रही समूह वाला बात, वएह बात बुझऽ दुआरे। तऽ बातचीत कऽ लेलियै ने, ओ बात छोड़ू अखनी। उ तऽ एकटा टेंशन दऽ कऽ रखने है घरमे। टेंशन दऽ कऽ छोड़ने है? आब कथी भेलै ओकरा? कथी होतै बोलू, घूमै लए जेबै कि नहि तऽ हाँ। हमरा लबका साड़ी चाही, नया डिजाइन के साड़ी चाही, जे बक्सा में है हम उ नहि पहनबै, से बात सब बजै है। अहाँ लग पैसा है तऽ दियौ, कीन दै छियै। हमरा ला पैसा? हमरा ला आब कतऽ है पैसा? जे छलै पैसा से उठि पुठि गेलै। आइये पुतहुआ तऽ मुँह कान फुलेने यऽ, कहै कि बोलू नहि कीन देबै साड़ी तऽ हम नहि जेबै घूमऽ। आ घर में साड़ी नहीं है? नहीं, उ बलू पुरना डिजाइन के साड़ी है, हम उ साड़ी पहन के नहीं जाए से बात कहे है। एना करू, बौआ लग फोन करियो आ बौआ के कहियो जे एना एना के बात है के, तो अपन भेज देते छड़ा पैसा कनी मनी कर दोसर पैसो खोचो लऽ कऽ। आब हमरा कथी कहै छी? छोरा पैसा भेज देन छल ओकरो कतऽ से ठीके है, तब हम छोरा के कहै छियै से बौआ एना एना करै हो तब न हो बुझतै। के व्यवस्था करी, ओना मुँह कान फुलौने रहतै ओ ओहो साड़िए लए फेरो समस्ये है के। अबै छी हम कनी। होते आओ मर्दबा के कहियो के कथी फायदा हेतै, उ कोनो उपाय थोड़ी लगेतै, छोरे के कहऽ पड़तै, छोरे कोनो उपाय करतै तऽ होतै। देखलिए ने हमर पापा केना मौसा के मना लेलकै। हाँ यौ से तऽ मना लेलक, लेकिन एगो बात आप पापा के लेकिन सही में दिमाग हब। हाँ यौ हमर पापा के दिमाग है आ उ बुझी से केकरा लग केना के बात करऽ पड़ी। हाँ यौ अहाँ सही बात कहै छी, तब मना लेलकै मौसा के की हमरा नहीं विश्वास होइ छलै से मौसा मानते। आब तऽ भेल नहीं विश्वास, लेकिन एकटा बात अहाँ घूमऽ कहिया जेबै? हमरा तऽ कहबो नहीं कैलियै। यौ जल्दिए जेबै। यौ जल्दिए जेबै से तऽ हम बुझलियै, लेकिन कहिया जेबै से तऽ हमरा कहि दू, अपन हम मम्मी के कहि देबै तऽ ओहि हिसाब से मम्मी तैयारी कऽ लेतै। मम्मी कहियो ताले तैयारी कर लियै ला, आ 2 दिन रहते जाय के तब हम अहाँके कहि देब। अभी फिक्स नहीं भेलै बात, बुझलियै? फिक्स नहीं भेल तऽ फिक्स कऽ लू, कई दिन से कहै छी अहाँ जायब जायब आ खाली दिन खेपी छी। यौ तऽ अहाँ केला पिता जाइ छी ओते? अहीं कहियौ तऽ अहाँ कते दिन से कहै छी जायब जायब आ कहाँ जाइ छी? हमरा घूमे के कते मन करी हबा। आब घूमे ला कहै छी तऽ कखन तऽ मौसा रुसि रही है तऽ कथी करी हम? मौसा जे छली पितायल तऽ मौसा मानलियै नहि, झूठे के रही सब पर इल्जाम लगाबी। ठीक है अहाँ नहीं खिसियाओ, हम काल्हि से परसू तक में हम अहाँके कहि देब, होतै? हाँ। एना नहीं रुसू, कनी हंसू ना। छोरा के फोन करके कहै छी कि बहू एना एना के नौटंकी करे हो, कथी करिए, नहीं तो कहते कि से नहीं कहले बोलले। कोनो न कोनो बात लऽ कऽ मुँह फुलाइए ले है सौतीन बेटी, नाक चाटि कऽ धऽ दैत रही हवा। हेलो बेटा एना सुनो कथी कहै छियौ? कह न माय कथी कहै छ? देखी न बहु मुँह फुलेना हो। बहु मुँह फुलेने कैला? कथी भेलै ओकरा से? ए कथी ले मुँह फुलेतो? ओ घूमऽ जाय वाला बात नहीं है, तऽ आब कहै कि बोलू हमरा साड़ी कीन दिअ, नहीं कीन देबै तऽ बोलू नहीं जेबै। ए तऽ से कहै हौ? हाँ रे बेटा हम सोचलियै आब घूमऽ फिरऽ जाइ छियै, कहलकै यऽ तऽ ओते खर्चा वर्चा में नहीं पड़ब, शॉर्टकट में चलि जायब। आब ई तऽ बात के भरिया देलकै, बोलू हमरा साड़ी नहीं कीन देबै तऽ हम नहीं जेबै, बोलू 10,000 हमरा खातिर खर्चो नहीं कर सकै छियै, से बात सब बजे पुरना पिन के नहीं जेतै। ए ए ए अच्छा ठीक है ठीक है, ओकरा दही दे तू फोन, हम समझाबै छी कनी। अच्छा ठीके है समझाबी, पैसा रहै छी तऽ किनो दैती, नहीं है पैसा। अच्छा बतबै छौ कनिया एना बता बात कर कनी छोरा से, या आबै ले बात करो। मुँह बिचकाबै है। हाँ बोलू ना। है केला जिद करै छियै? जब माय कही कि हाथ पर न ही पैसा तऽ अहाँ जिद केला करै छियै? जेहे साड़ी हब तही पहिर के चलि जाउ न, कम से कम घरो के तऽ मजबूरी बुझियौ। अहीं केना नहीं हम घर के मजबूरी बुझै छी? पूछो तऽ कहिया हमरा एकटा साड़ी कीन देलक, ओ अपाची के बियाह में रहे कीन देने, आ बाहरा जाए के घूमे ला नहीं तो कहले एकटा नयका डिजाइन में से कीन दू, तऽ हम कथी कहै छी? ए तही के मतलब साड़ी किनेबे करबी अहाँ, नहीं मानबै? हाँ केला नहीं मानबै, मान जेबै की, लेकिन कहियो हमरा नहीं लऽ जेतै घूमे ला। ठीक है ठीक है, माय के दिब तऽ फोन। हाँ लू न तऽ दै छी। हेलो भागलो छमक के। गे my हमरा ला ढौआ हौ नहीं से हम भेज दितियौ, आ उ तऽ जिद बान्हि लेने हौ, ओकरा किने दही। अरे बेटा तोरा लग जे नहीं हो ढौआ तऽ हमरा लग कतऽ से दे ढौआ, हमरो लग नहीं है, नहीं तऽ हम कीन दैतियै। एना कर ना my, पापा के कहि ने 20-25 हजार रुपया केकरो से खोजि के आनि देतौ, हम पठबू तऽ दऽ दियहिन। अच्छा ले बेटा तऽ राख, अब मर्दबा के कहऽ पड़तै पैसा के जोगाड़ लगबै के लागी। बना दे उसैन दे तऽ नहि निमन लगै, केना दुन लगै, एहने निमन लगै। क्या क्या खाइ छ? नहीं कहै उमर 55 के करतूत बचपन के टक्कर पड़ करे छ। आँय ई चाव चाव खाइ छ? अते टाइट है आ बूढ़ शरीर भेला दाँत भट नहीं रह जेतै तऽ केना होतै? जीजा एहन एहन चाउर के हम क्या गो खा के पचा देबै, बुझलह कि नहीं? ओहन बात नहीं कर, दांत मजबूते है, मजबूते। मजबूत हाथी के दाँत? हाँ हो, हाथी के दांत नहीं है, बुझलह ने? हमर दांत है, मजबूत है। तोहर दांत नहीं, सड़ल दांत नहीं है जे कमजोर भय तो कुछो न खाइ सक। ए हमरो दाँत के एते कमजोर नहीं बुझ। अभी तो 2 किलो केराव के हम भूजा फेंक देबै एके बैठान में, सब बात बुझ जा। 2 किलो के रोक भूजा खा लेबह? तो खा लेबै। ले ले, पहले ये फेंक के देख। ओ हटवा हटवा, हमरा नजर से दूर करे न ओकरा। ओ सारा दाँत में फंस जाइत रहैया, एखने हम खायब। केराव नहीं फंसे है? नहीं। बहाना बनबै छ जबर, हम नहीं बुझै छियै, कमजोर भऽ गेल छ दांत, कमजोर। ए नहीं कमजोर। आ कहले एगो बात सुन हमर, कहले जाय ला तो जब सब आदमी, बुझलह कि ना? जेबै की? आ तो अपना समझी से एगो बात कहलियो तो अपने। आब कोन बात करबै? कोन बात? कि हमरा जने जेतो तो हमरा कतहु किचकिचेतो नहीं, से बात। से बात? हाँ। बाकी है? हाँ, ई बात नहीं कल हमरा किचकिचेल के तो वएह जे लोहा लड़ाई उठि जेतै, घुमनाइ घुमनाइए रहि जेतै, से बात बुझि जिह। ठीक है ठीक है, हम अपनो से कहि देबै, नहीं चिंता कर, नहीं किचकिच से है नहीं। हाँ तो सएह बात, जगह पर पुनिते तू ई बात कहिए लिह, बुझलह कि ने? हाँ जीजा, होते होते कहि देबै। हाँ होते ल। आ कहलियो बौआ सबके नहीं देखै छियै, कतऽ गेल हँ? क्या न हेतै कोनो काम में लागल। अच्छा ठीक है, कनि हम पानि केराव के भुजा भुजबा दिअ, खैबह? ए तऽ अभी तक खाइलो। हाँ हम बुझै छी तोरा नहीं पचत, खाली तू बात फेंकै छ, बुझलह? खैबह दोसर चीज कहिया पुतुआ के बना दिअ। ए बातो कहूँ फेंके ले, फेंके नहीं छी, बुझलह कि नहीं? अभी हम नहीं कुछो खेबै, कनि पानि पीने आबै छी कल पर से। फेंके के मतलब ई नहीं है जे हम कहै छी तू सामान फेंकै छ, बुझलह? बड़ाई मारै छ, बड़ाई तते हाँ नहीं तते सोहराबै छ। रह दह तो अपन बात, हमरा पानि पिय दे, एक तऽ गरमायल आयल छी आ तोरा बातो से हम गरम भऽ जायब। पुतौआ के कहै छै पानि देतऽ, पुतौआ नहीं है घर में से? है तऽ अपन गर्मी गुमार के टाइम में आराम करे पंखा में, हम अपने से पी लै छी। जा पिय, तोर अपने से लए के पियत नहीं, बानी पड़ि गेल है ना, अपन पुतौआ तऽ भागि गेलै, हिसका लागि गेलै तोरा काम करे। खाय ले तऽ चटगर लगे, लेकिन खाइत रहै छै कखन तऽ काल तऽ बुझाइत रहै जेना पदाइन पदाइन महकै है, चटगर लगे खाय। एको बेर मर्दबा के सुरता रहे है जे हमरा अंगनो घर जाय के है, कथी हुए है अंगना में नहीं हुए है, तै सबसे कोनो मतलब नहीं है। ई पुतहुआ हमर दिमाग खराब कर। पहिले आब मंत्र पढ़ै छी। बुझलिए लोन वाला काम में लागल छियै, अंगनो घर एबै एको बेर तऽ नहीं फुराइया, कथी चले है अंगना में नहीं चले है। नहीं अंगना में चले है कथी? गाड़ी चले है कि मोटरसाइकिल चले है कि टील गाड़ी चले है कि हवाई जहाज चले है? अहाँके मूड़ी चले है तऽ हमरा बिना जेना एकरा खगैत रहे है। खगे नहीं हमरा, चुपचाप पैसा के उपाय करियो, छोड़ा के लोग पैसा के उपाय करे ला। कथी कहलक उसे? हमरा बुझे नहीं होता है। कहलकै कि सब लोग हमरा लग पैसा कौड़ी नहीं है आ सैलरियो नहीं आयल है, हम कतऽ से पठा दिए अखनी पैसा? बोलू ककरो से कर्जे बर्जा लऽ के ओकरा साड़ी कीन दै के लागी, बोलू हम दऽ देबै। अब खर्चा बर्जा ताकऽ जाओ, हम कते रुपया कते खोजबै? 20-25 हजार तऽ खोजऽ पड़त ने, फेर घुमैयो लऽ जाइके है ने। तऽ अभी 20-25 हजार एक्स्ट्रा कर्जा होते ने। ठीक है, नहीं कोनो बात, हम बुझै छी लोन लिही पड़ते। अब हम केना के जाओ अंगना? अंगना जाओ कि हम बाहरा जाओ पैसा खोजे ला, से कहि दिया। जाओ ना, आब हम अंगना से बाहरा तऽ गेलियै अहाँके खोजे के लागी, तऽ आब अहाँ एने से नहीं चल जाओ। अहाँ तऽ फेरो नहीं कोनो काम पड़ि जायत आ फेर नहीं कोनो चीज चले लागे अंगना में, तऽ कहबै अहाँ अंगना में रहबे नहीं करै छी। हाँ तो जाओ जल्दी खोज के लाओ पैसा, तब ने बाजारो जाय पड़ता है साड़ी उड़ी किने के लागी, नहीं तो मुँह फुलौनिया मुँह फुले नहीं रह जेतै।